ताम्बाके लोटासँ सोहागिन पूजा कऽ सकै छथिन कि नहि, ई कमेंट आयल छलै हँ। तऽ देखियौ, सबसँ पहिले हम अहाँ सबके ई बता दी जे हम जे सुनने छी, हम जे देखने छी से बताबै छी। हम कोनो चीजके से गारंटी नहि लै छी 100% जे इएह होइ छै। तऽ अहाँ सब अपन अपन समाजमे सेहो पता कऽ ली। देखियौ, हमरा जहाँ तक पता अछि जे ई सुनने छियै हमहूँ जे नहि करै छथिन पूजा, ई बात हमहूँ सुनने छियै। लेकिन एहिके पाछूके कतहु एहन अपना सबके वेद पुराणमे नहि लिखल छै जे सोहागिन नहि कऽ सकै छथिन। हँ, कहै छी ने, कोनो भी बातके दुनू रीजन होइ छै, साइंटिफिक रीजन आओर आध्यात्म रीजन, दुनू रीजन होइ छै। तऽ एहिके पाछू जहाँ तक हमरा रीजनके पता अछि, तऽ अपना सबके आध्यात्म कहैए जे ताम्बा जे धातु छियै, तऽ ओहिमे बेसी काल तक दूध, दही, घी, चन्दन या मीठ चीज, कोनो मिठाइ या कोनो चीज ओहिमे रखबै, बेसी काल तक रहै छै तऽ ओ रिएक्ट करै छै। ओ जे धातु छियै ने, रिएक्ट करै छै, तऽ ओ देखबै, देखैत हेबै, हरियर हरियर जेना भऽ जाइ छै, खराब भऽ जाइ छै। तऽ ई शास्त्रमे लिखल छै जे ओ जहर भऽ जाइ छै, तखन ओ ओहिसँ ओ चढ़ेलासँ भगवान देवता पितरके से ओ मना छै जे अहाँ ओ सब नहि, खाली जलके लेल बहुत नीक ताम्बा मानल गेल छै। आ साइंसो मानैए ई चीज, साइंस मानैए जे रिएक्ट करै छै, आ अध्यात्म कहैए अपनासँ ओ सब देलासँ जहर भऽ जाइ छै, ओ सब दऽ कऽ पूजा नहि करबाक चाही। तऽ कहलहुँ ने, आध्यात्मिक राह पर साइंस चलैए। आ साइंस कहैए जे ओ रिएक्ट करै छै ताम्बा जे धातु छियै, तऽ बेसी काल रखलासँ, तऽ ताहि दुआरे ओहिमे ई 5 गो चीज वर्जित छै। आ जलके जहाँ तक बात छै, तऽ फेर ताम्बेके तऽ अर्घो पंचपात रहैए। तऽ हम अहाँ तऽ करै छी महिला पूजा, घरोमे डेली यूजमे करै छी, आ सत्यनारायण भगवानके पूजा पाठ, ओहिमे अर्घा पंचपात। हम तऽ देखै छियनि भगवानोके जे थार रहै छनि शालिग्राम भगवानके, तऽ ओ ताम्बेके रहै छनि। तऽ ओहिमे फेर चरनामित बनै, ओहोमे फेर दूधके भगवानके ढार देल देल तऽ जाइ छै। तऽ ई होइत हेतै जे बहुत देर रहलासँ रिएक्ट करै छै, बेसी समय देलासँ, एहन किछु हेतै। मतलब अपन तर्क कहि रहल छी। तऽ आब एहि दुआरे अपना सबसँ मना कयल गेल अछि जे ओ एकटा जे जिनका पूरा अध्यात्मके ज्ञान छनि, जे संत छथि, साध्वी छथि, उएह सब करथि। हुनका सबके सबटा रूल रेगुलेशन पता रहनि जे धिया पुता एहि चीज सबसँ दूर रहऽ। अगर हम अहाँ ओकर हमेशा यूज करबै, तऽ भऽ सकैए ओहिमे जे अपना सब दूधे दऽ कऽ चढ़ा देबै या किछु राखि देबै, कतहुसँ कोनो प्रसादे आयल, ओहि बर्तनमे राखि देबै, ओ कोनो बच्चेके भऽ सकैए तऽ स्वास्थ्य बिगड़ैके आशंका छै जे अहाँके तबियत खराब भऽ जायत। इएह सब दुनू कारण छै। तऽ हमरा ई एहि दुआरे तऽ हमसब नहि करै छी। बताबी, हमसब ताम्बाके लोटा लऽ कऽ पूजा नहि करै छी, फुलही लोटा चाहे पित्तलके लोटा लऽ कऽ पूजा करै छी आओर अर्घा पंचपात सब यूज करै छी हमसब। ताहि दुआरे एहन कोनो नहि छै जे अहाँ करबै तऽ ई मना छै। ई छै जे हँ, एहिमे एना ने एना, दुनू कारण हम बता देलहुँ। तऽ चलू, फेर कोनो अहाँ सबके एहिना आओर बता दी जे देखियौ, अहाँ सब कमेंट करै छी तखने हम ई वीडियो बनबै छी। एकटा हमरा कमेंट आयल छलए जे अहाँ पंडित छी कि अहाँ ज्ञानी छी कि अहाँ वीडियो दुआरे करै छी? तऽ दुए लाइनमे एकर हम जवाब दऽ दी। ओना तऽ हम ओहि सब पर नहि जवाब देबऽ चाहैत रहै छियै जे नहि, देखियौ, अहीं सब हमरा एहि लाइनमे अनलहुँ जे दीदी, ई बता दियौ, ओ बता दियौ, आओर अपन संस्कार संस्कृतिसँ जुड़ल छी, तऽ हमरा लागल जे अहाँ सब लग ई जानकारी जेबाक छै, तैं हम बनबै छी। नहि तऽ हमरा ऊपर अहाँ सबके सहयोग आ माँ सरस्वतीके कृपा अछि, तऽ हमरा कंटेंटके नहि अभाव अछि। कनि एखन अभाव अछि तऽ हमरा समयके। ताहि दुआरे 2% जे एहि तरहके भावना रखै छथि जे मीरा मिश्रा ई पाबनि तिहारके कंटेंटसँ ई कमा रहल छथि, तऽ ओ ई चश्मा उतारि लेथि। भगवती हमरा से, माँ सरस्वती हमरा पर कृपा केने छथि जे हम 2 घंटा कतहु बैसब तऽ हम कमा सकै छी। हमरा एतेक लूरो ढंग देने छथि जे कोनो क्षेत्रसँ हम कमा सकै छी। हम 2 घंटा सिलाइए करै लए बैसब तऽ 500 1000 बचा लेब। 2 घंटा हम अपन किचनमे देबै तऽ हम 2000 सामानके हम पूरा मैनेजमेंट चीज कऽ सकै छी, अपन काज कऽ कऽ हम बचा सकै छी। 2 घंटा हम वीडियोए बनायब तऽ लिख कऽ कविता, गीत, हर एक तरीकासँ हम कमा सकै छी। ई अहाँ सबके कमेंट आबैए, ताहि दुआरे ई वीडियो हम बनबै छी। तऽ चलू, 98% लोकके हम बहुत बहुत धन्यवाद दै छी, अहाँ सब हमरा एतेक मानै छी, आओर 2%के हम करारा जवाब देलहुँ हन जे हम वीडियो कंटेंट दुआरे नहि बनबै छी। चलू, 98%के धन्यवाद दैत एखन हम अहाँ सबसँ विदा लै छी। मिलै छी बहुत जल्दी अगिला वीडियोमे, ताबत तक लेल जय सियाराम, जय मिथिला धाम।